गोटे के आ दुर्गा पूजा के सब गोटे के बहुत बहुत बधाई आ शुभकामना। माँ भगवती के आगमन शैलपुत्री रूप में आइ भऽ गेल छनि। हम सब गोटे पूजा अर्चना में लागि गेल छी। तऽ आउ आइ अहाँ सबके बताबै छी कि कोन दिन पूजा प्रारंभ भेला पर माँ भगवती कथी पर सवार भऽ कऽ अबै छथिन। तऽ देवी भागवत में एकटा श्लोक छै, शशि सूर्ये गजारूढ़ा शनि भौमे तुरंग में गुरु शुक्रे च दोलायाम बुधे नौका प्रकीर्तिता। अर्थात जाहि वर्ष पूजा प्रारंभ रवि दिन आ सोम दिन के होइ छै तऽ ओहि बेर माँ भगवती हाथी पर सवार भऽ कऽ अबै छथिन, हुनकर वाहन हाथी होइ छनि। आ जाहि बेर शनि दिन आ मंगल दिन होइ छनि पूजा कलश स्थापन तऽ ओहि बेर माँ भगवती घोड़ा पर सवार भऽ कऽ अबै छथिन। आ जाहि साल बृहस्पति आ शुक्र के दिन पूजा प्रारंभ होइ छनि तऽ ओहि बेर माँ भगवती डोलीमे सवार भऽ कऽ अबै छथिन। आ बुध के दिन पूजा प्रारंभ भेला पर माँ भगवती के वाहन नाव होइ छै, माँ भगवती नावमे सवार भऽ कऽ अबै छथिन। तऽ एहि बेर पूजा प्रारंभ भेलैए सोम दिनसँ, तऽ माँ भगवती एहि बेर हाथी पर सवार भऽ कऽ एली हँ, हुनकर वाहन हाथी छियनि। तऽ माँ भगवती सबके रक्षा करथिन, समस्त विश्वके कल्याण करथिन। आ हाथी पर सवार भऽ कऽ जखन भगवती अबै छथिन तऽ मानल गेल छै कि ओहि बेर वृष्टिके सम्भावना बहुत होइ छै। तऽ एहि बेर तऽ पहिनहिएसँ पानि पड़ि रहल छै। तऽ माँ भगवती सबके रक्षा करथिन, समस्त विश्वके कल्याण करथिन। जय माँ भगवती।